दर्शक लोकनि, उपस्थित छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। हमसब आइ एकटा नव विषय पर बात करब जे भाई बहिनक प्रेमक पाबनि आ ओ सामा चकेवा। अपने सबके दृश्य सेहो देखायब, सामा के गीत सुनायब आ सब चीज हमसब प्रयास करैत रहै छी। स्थानीय जे पाबनि तिहार होइ छै ओहि पर हमसब बातचीत करबाक अथक प्रयास करैत रहै छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। मित्र लोकनि, हम सामा के दृश्य सेहो अपने सबके देखाबऽ चाहब। अखन सामा चकेवा जे खरना दिनसँ शुरू होइ छै, खास कऽ कऽ ताहि विषय पर हमसब मूल रूपसँ आइ हमसब छठि घाट पर छी, मतलब सोझका अर्घ के छठि घाट पर छी। आ छठि घाट पर एहि वास्ते छी जे खास कऽ कऽ ई पाबनि खरना दिनसँ शुरू होइ छै सामा चकेवा, तकरा बाद जे छै जाहि दिन छठिके सोझका अर्घ रहै छै तऽ ओ घाट पर खेलल जाइ छै। आ ओहो दृश्य अपना सबके देखायब, कनिक सुनायब सेहो जे सामा केला खेलल जाइ छै। एक दूटा बहिन सबसँ हम बातचीत सेहो करब। आ अखन बहिन सबसँ बात करब सेहो अपने सबके सुनाबऽके प्रयास करब आ जरूर अपने सबके देखके कहना ही छलियै जे भाई बहिनक प्रेमक पाबनि, बहिन सबसँ बातचीत करब। बीच में बुआ नमस्ते, की नाम भेल अहाँके? शिवानी जी। आ सामा केला मनबै छियै? हाँ, मतलब ई परंपरा छै, बाबे दादा ख्याल छै, ई एकटा संस्कृति छै। आधुनिक भेला के बादो अपने सब सामा खेलै छियै तऽ कतौ ने कतौ अपन संस्कृति के बचाबऽ के हिसाब से खेलै छियै, नहि? ऐसे भाई बहन के बीच में प्रेम सिनेह। पावन से बढ़ित रहे। चलू, अपने सब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से की संदेश देबऽ चाहबै भाई बहन सब? आ चलू, अहाँ कहऽ चाहबै भाई बहन के जे एक सामा सभे गोरा खेलू? जी हाँ। सब गोरा सामा खेलू हम से सब कह खेल रहल छी, आनो जना के नहीं आबत है हम सब सिखा देबै, मतलब उ सब हाँ, खेले सामा सकतै, खेलऽ के लेल। खेलऽ के सिखा देबै। बहिन सबसँ सेहो बातचीत करेलियै। मुदा आइ के अंक में एतबे, पुनः नव विषय लऽ कऽ उपस्थित है। आइ के लेल हम मनीष कुमार मैथिल विदा चाहै छी। प्रणाम।